हाँ। नौकरी लग गेल तोरा? माता रानी के कृपा से हमरा नौकरी लागि गेलो। लागि अब गेल। तोरा आशीर्वाद से। हाँ। जय हो माता रानी। आइ बहुत खुशी हो मैं, हम जय हो बहुत माता खुशी हो। रानी। तकला हमरा बेटा के ऊपर तकला। हाँ, लेकिन जहिना हम कहलिए कि हमर बेटा के नौकरी चाकरी लग जेतै तऽ छाती पर में कलश बैसेबा। हाँ, हर नवरात्रि में छाती पर कलश बैसा के तोहर पास रखबा माता सब रानी। दुर्गा मैया के कृपा छै, सब दुर्गा हुनकरे मैया के चमत्कार छै रे बौआ, सब हुनकरे चमत्कार छै, हुनके चमत्कार से माय। तोरा नौकरी चाकरी लग गेल। हाँ बौआ। आइए हमरा निकले के छै नौकरी पर। निकलऽ के छै? हाँ। कहाँ जेबह से? पटना हमरा पोस्टिंग भऽ गेल ओहिमे। पटना? ताहि दुआरे हमरा आब ओतहि रहय पड़तै आ ओतहि से नौकरी करऽ पड़तै। रे बाबू, हे तू की बाजि रहल छै? घर में बस दुनू माय बेटा छै ने। हम तऽ देखबे करै छी हम केहन भेल, कहिया हमर शरीर गिरत कहिया नहि गिरत के देखने है। तू जे पटना चलि जेबह तऽ हम केकर मुँह देख के रहब, केना के रहब? माय, तऽ आब की करबी? जे नौकरीके खातिर एते पढ़लिए लिखलिए, ग्रेजुएशन फाइनल केलिए, अब सरकार जे कहते आपको जो है पटना रहना है, चाहे दिल्ली रहना है, चाहे बम्बई रहना है, तो वहाँ जा ही पड़ते ना। से वो तो अपना हाथ में नहीं ना है। से तो सही कहै छी। कोई बात नहीं, कोई बात नहीं बेटा, जहाँ जाके छो छो हमेशा धन धनाइत रहबे, हमेशा। जेना चाहते दुख सहि के तोरा पढ़ेलियै लिखेलियै, तहिना कोनो गम नहि हमरा। तू जा, जहाँ तोरा नौकरी लगलै तू ओतहि जा, हम रहि लेबै, रहि लेबै। गाँव घरमे लोक सब छै ने,